माय जेबो नहि करै छै आइ घरसँ पता नहि किया नहि निकलै छै माय गे माय। हाँ। हे गै, आन दिन तऽ सबेरे निकलि जाइ रही टोला पर घूमै लए, आइ की भेलौ? अरे जो ने। घूमे ला नहि, सुन ने। आँय? कहलियो कि भदुलिया वाली नहि छलौ? तकरे जे छै से भदुलिया वाली के ननैद के आइ छै घर देखिया आबि रहल छै। तू बिंदास जो ने, जतऽ जेबी ओतऽ जेबी, 2 दिन तक ओन्हे रहियो, कोनो टेंशन नहि छै। तोहर बेटी छियौ ने। से तऽ लोकके जे छै से बेटी रहै, जते पुतोहु पर नहि सुख करै छै ओते बेटी बेटी रहै छै तऽ लोकके मायके तऽ ओहिना घर काम काज सब कोनो जरूरी नहि छै। वएह तऽ कहै छियौ। लेकिन जहियासँ तू अयली हन, आइ 10 दिन भऽ गेलै, बुझियौ हमरा अथी बहुत जे छै से अथी होइत रहैए। तू तऽ हमर एते नीक बेटी छी जे माय जे एते काम काज करै छै तऽ तोरा देखल नहि जाइ छौ, तेँ ने 4 दिन पर 5 दिन पर हरदम जे छै से तू ससुरारिसँ नैहरा चलि आबै छी। लेकिन ये। खैर, कोइ बात नहि। कहै छै सुनी कि ना। जा बाप मायके राज ता तऽ हमरो अथी राज, आ जब भाय भौजाइके राज हेतै तऽ तोरा तऽ अपने ससुरारिमे अच्छा राज सुन काज भऽ ओते जेतौ। बात नहि कही। हम कहै छियौ कि एहिसँ बढ़िआँ तू बियाह हमर नहि करती ने, हमेशा हम तोरा लग रहतियौ, तोरा दाइ। पूजतियौ। सुन ने, जे बात करैके छौ बादमे करिहे, तू जो ने। जाइ छै। कहलियै बेटीके के सब दिन रखै छै? आइ ने काल्हि तऽ पराया घर हे जाइए गै, पड़ै अखनी छै। हमर मूड नहि खराब कर, हम खुशी खुशी अपन काम करै ठीक छियै। छै। जो। हम कहलियौ कि हम आबै छियै ओतऽसँ भदुरिया वाली ओहिठमा। हँ जो, कनि टाइम लागतौ, कोनो बात नहि। कते दिन पहिले ये कह जाइ छियै समझेबै, जते दिन आबै छियै भेटो करै लए जल्दी बजबै छियै। सपना, ये सपना। भाग तोरी के, भाग कते तोरी लेट के। लगबै छियै? हमे एते लेट लगबै छियै? अहीं तऽ लेट लगबै छियै। अखनी हम कखनी से इंतजार करै ओ छियै। आइ इंतजार करै छियै हमे? आओर तऽ की? 6 महीना इंतजार करै छियै से। 6 महीना से तऽ आ, अहाँके मतलब- कारण से ने। आइ आइ अहाँके 1 घंटा लेट भेलै तऽ इंतजार भए गेलै, हमे 6 महीना इंतजार करै छियै। अहाँके बिना हम नहि ससुरारिमे रहि नहि सकै छियै, दौड़ दौड़ कऽ नैहरा आबैत रहै छियै, लेकिन अहाँ ये कहाँ लहरा आबै एकदम छियै? जाइ मोछ छियै तऽ छओ पिजैने छओ रहै महीना नहि छियै। आबै छियै, झूठोसँ लहरा आबैत रहै छियै। 6-6 महीना की करियै, मजबूरी छै ने। मजबूरी छै ने। की कहलियै ने अहाँ? की कहलियै? याद आबैए? आ जेबै आ नैहरामे 2 दिन टिकबै, हम एतै रहबै। एगो ई बात कहू तऽ, जब अहाँके हम कहलहुँ रह जे हम बियाह नहि करै छियै, अपना आरके सब दिनके लिए एक भए जाइ छियै, तऽ अहाँ की कहलियै? बियाह करि लियौ आ मिलते रहबै श्यामो जकाँ। आ ठीक छै, कहलियै, एकर मतलब ई नहि ने छै जे आब हम अहाँके कहलहुँ तऽ बियाह आब हम अपन बसमे नहि ने छियै, बियाह करि लेलियै, दोसरके बसमे छियै। आब जखनी हम तैयो तऽ ओ सबके बात नहि सुनै छियै, चलि आबै छियै अहाँ आ तऽ खातिर। दोसरके बसमे छी तऽ कहियो कोइ हमरो बसमे चलि आबू ने। हम तऽ कहाँ अहाँके कहै छी? बसमे नहि आबै छियै। एकेटा बस पर चढ़ै छियै, अहाँके मोन नहि भरैए? हमर हमरा बसके एको रुपैआ नहि आबैए। की अहाँ हमेशा डायलॉग बाजी बाजी बस पर चढ़ै छियै? हम ओ बस पर नहि चढ़ै छियै, अभी तक नहि चढ़लियै। हँ, झूठ बुझलियै? बाजबै अहाँ? झूठ तें छओ नहि छओ महीना बजै रहि जाइ छियै। 6-6 महीना की मजबूरी नहि समझै छियै? ई बतबू तऽ, एगो बात समझू तऽ, अगर ई बतबू, अहाँके बहिनके शादी भेल यऽ, ठीक यऽ? अहाँके बहिनके ससुरारिसँ कोइ आबै लए नहि दैए, तैयो अहाँ जाइ छियै, कते बिदागरी अरे करि कऽ बहिनके लाबै की? छियै 6 महीना 5 महीना पर, ठीक छै? आ हमर तऽ अहाँके सेटिंग यऽ, हमर सेटिंग छै, ओहि खातिर हम भागि भागि कऽ आबै छियै। अहाँके हम एहिठिना। ससुरारो जाइ छी तऽ हम कोनो मिल ठोक कए अपना फोन करलहुँ जे आबै छी, अरे भाइए बहिनके आबै छी, कोनो रिलेशने बनिके आबै छी, नहि नहि आबू, नहि नहि आबू। बाप रे, ओहिठिना तऽ पकड़ा जेबै। जब एते अथी रहै तऽ अहाँके तऽ पहिले सोचना चाही ने। आइके देखो, आइके बाद ससुरारि जेबै ने, एक बात सुनि लियौ, हम केना अहाँके मिलै लिए, अहाँ जानै छियै? केना? तोरा ससुरामे अयबो जान गे पगला के भेष। अरे बाप रे, तऽ दाढ़ी मोछ बढ़ा ली। तोरा ससुरामे अयबो जान गे पगला के भेष में, गेट पर रही है खार तू बियौती ड्रेस में, तोरा ससुरा में अयबो जान गे पगला के भेष में। एहिके बाद पागल बन के हम नहि नहि जल्दी मिले ले। जब एते पागल रही हमरा प्यार में, हमरा चाहत में, तऽ अरे कम से हम- कम हम जे कहै रही ओ किया ने करलियै? सोचलिए गाम के इज्जत समाज के बात छै, लोग की कहते, तें अहाँके कहलहुँ शादी कर लिअ। तऽ अहाँ किया ने शादी करै छियै? अरे हमहूँ करि लेबै ने। आब अहाँ लड़की रही, अहाँके जल्दी भऽ गेल, आ लड़का छी हम, हिसाब से हेतै ने, लड़का कनिटा लेटो मतलब से कि छै। अहाँ हमरा छोड़ि कऽ शादी करबै? नहि नहि, आब की करबै? देखियौ, शादीके मिल मिलाप तऽ दुनू गोटा भइए जाइ छै। छोड़ू, हम अहाँके बात पकड़लू रह शादी, नहि तऽ हम शादी नहि करै अरे, रहियै। ठीक आ छै। लेकिन अहाँ केहन छियै स्वार्थी इंसान सुनू, जे कहै छियै नहीं, हम हम- शादी करबै। जे सच्चा प्यार करे वाला छी, राधा और कृष्ण के शादी भेल रहे? नहि भेल रहै। नहि भेल रहै। तब फेर अहाँ ओसँ टस जब भगवानके तऽ शादी नहि भेलै, प्यार करलकै, ओते ओते प्यार हमर छै। अपनो दुनू आदमी प्यारके अमर कए राखि सकै छियै। शादिए हँ करे से तऽ प्यार नहि अमर हँ रहै तऽ छै। हमरा बिसरि नहि जेबै फेर हम कहि दै। बिसरतियै तऽ हम अयबे करतियै। हँ, ओ सब बात छोड़ू ने। बिसरे गप के चाहे एते बिसरि दिन जेबै। एते दिन के बाद एलियै आ मूड नहि खराब करनाइ छै, बुझलियै? अरे मूड हम कहाँ खराब करै छी? मेन गप छै जे एते दिन बाद एलियै तऽ कनिटा हमरो टेंशन भेल यऽ। हैं, एक बात सुनि लियौ, आब जब हम ससुराल जायब तऽ कोनो ने कोनो बहाना एक रत्ती मिल लेबै, एके रत्ती मिल लेबै ने कनिटा जाय। हमरा ससुरारिमे जेबै, कहियो पकड़ा जेबै तब की है हेतै? कहलू ने, पगलाके वेशमे जायब, भीखे मांगे लए जायब। हँ। ले ने कबाड़ी बेचे वाला जे बनि के जायब, हे टैक्सी ले लो, हाड़ी ले लो, ई बतबू पेपर ले लो। हमरा मतलब हमरा प्यारमे कुछो बनि जेबै? आ की करबै, बनिए ने पड़तै। प्यारके बरकरार राखैके लिए पागल के लोग कुत्तो बनि जाइ छै। गै माय, नहि नहि नहि, कुत्ता तुत्ता नहि बनबै। एना सुनू ने, माय चलि गेल छै ओन्ने टोला पर, बुझलियै? नहि है। नहि छै। टोला भी है जे फेर ओ चलि रहै छै तब बजबै छै। ओ गेलैए, कहलियै बिंदास जो जहिया मर्जी तखनी अइहे। हम कहलियै ने दुआरा आर पे गेल हेतै। नहि नहि नहि, चलि गेलै ककरो घर देखिया आबै छै कोनो छोड़ीके। ठीक छै, फूल फूलमतियाके एलैए, बुझलियै? हँ हँ, हमरो माय कहलकै। चलू चलू, घरमे चलू ने। चलू। जाइ छै ललमिया काकी से कनिटा हमर सब्जियो चढ़ल है तऽ उतारि तऽ देलियै, गैसके लो कम करि देलियै, तेल कनिटा मांगै छियै। ललमुनिया काकी, ललमुनिया काकी। दाँत काटि लेलियै यौ। है, दाँत गिर गेल। घरमे आवाज कोन चीजके आबै छै? है, लागै छै ललमुनिया काकी नहि छै। है, सुनू ने। डरो होइ छै ककरो घर उर कहबै, गारो तारि देतै। से देखै छियै, आवाज कुछो के जरूर आबि रहल छै। दाढ़ी मोछ किए ने कटबै छै? दाढ़ियो मोछ तऽ एकदम से गड़ि जाइ छै। कटलिए भी ना भेबे करले तऽ करते ने छोट छोट धारी दै छै ने बेसी। गई मिया गई, ई ई तऽ हो छियै दुश्मन छियै। ई केकर बेटी छियै घरमे, ओकरा से कते चिपकल छै। कोयलापुर वाली कनिया हमरा अंगना एलियै की बात? अहाँके अंगना लो हमर तेल जे छै ने, काल्हि खुना मायके कहलियै, सठि गेलै। ओ तऽ छोड़ू, हम तेल नहि लू रहै। एकटा गप कहू, खुशबू अहाँके बेटी घरमे चिपकल यऽ कथी लए? सुनू कनिया, ई की बाजि रहल छै? चुपू ने, मुँह बंद करू। हे सुनू सुनू, कान पाकि। ए गुदगुदी लागै छै हमरा, बाप रे बाप, एना के करै छी? कनिया, ई बात अहाँ नहि बाजू, एकदम से झपले बात राखू। अगर एहन बात हेतै तऽ आइ छुरिया के अखन के डेट में एकरा जे छै तुरंत भेज दै छै। बाप रे, हम तऽ हमरे बाप गुदगुदी के बाप चल कते नीक लागै छै। आइ हे मैया, आब जे छै से पुतोह रहितै तऽ ओकरा बाप भाइके बोला कऽ एतऽसँ भगेतै, लेकिन बेटीके बारे गे माय गे माय, अहाँके बेटीके चक्कर एहन एहन, अहाँके बेटी कोन हँसनिया ये। लेकिन रुकू गई सपना, सपना गे। हँ। एने सुन तऽ। गई माय अबे। गे माय। तोहरा तऽ जे छै से हम देखबे करू बादमे, पहिले ओहि टटीबाके जे छै से घर घुसलै किया तऽ इएह लए तोरा जे छै से सैया घरमे नहि बास होइ छौ जे तू आइ जे छै से 8 दिन पर महीनो दिन तू ससुरारिमे टिकै छियै, भागि आबै छी किया? गे आँय? ओ ओहिना हमरा आरके बचपन के लुका छुपी खेलै रहियै। चुप भऽ जो। तू की कहै छली जे माय तोरा अकेले काम काज करै छै, तोरा से बहुत प्यार छै माँ, आइये। ताहि दुआरे हम चलि आबै छियौ। अहाँ जे कहै रहियै हमरा गुदगुदी लागै छै, दाँत गड़ि गेलै, ओ लुक्का चोरी छियै? ए तऽ बचपन मे खेलै रहियै हमरा आरके। बचपनमे कनिया, हाथ बचपनमे दाँत गड़ै छै। चुप, तोरा तऽ बादमे देखबो, पहिले टटीबाके एगे माय, ओकरा कुछो नहि, हमरा आरके खेलै रहियै संगी साथी छियै। तू तऽ जानै छी भुसना मे कते नन्हा सब बच्चा दोस्ती छै। रहै। आ तकर बाद टायल गुल्ली खेलै छली फुसना। तितबी अहाँके लागल फुसना। नहि ये? एकरा ओना नहि समझतै। हे माय। है, कोन नीक तोरा मेहमान का बन गेली। पति केहन आदमी छै, निर्लज। ला शरम नहि होइ छौ? अहिला कते घर देखी आइले आ तब ई बियाह नहि करै छै। हमरा अखन नहि बियाह करैके यऽ आ तू जे छै से हमरा बेटीके जिंदगी खराब करै छै। अरे काकी, सुन। होतै नहि, नहि बुझै। सुन ना। आँय? हमरा लुका चोरी खेले रहियै। बचपन के तू खेल जे छै से खेलै रहियै। नन्हा से नन्हा से बच्चा छी तैं तेल गुली आ जे छै हो लुका चुकी खेलाइ होइ छै घरमे। आँय? अरे खबरदार, पहिले एने सुन। बहुत दिन के बाद एलै ने तऽ कहलियै भेंट करै लए तऽ याद एकटा छै। गप कहल ललमुनिया काकी, अहाँके बेटीके एते दिन से चक्कर चले रहै तऽ ध्यान नहि देलियै। आइ हम तेल मांगे लए नहि तू तऽ ई देखतियै। अखनी तेल मांगे लए देखा देलियै। दोसर के बात हाय अहाँके फाय। काकी लागल छियै, अहाँके हमरा विश्वास नहि है। चुपचाप रह, हम अखनी जे छै से मारि थप्पड़ साथी कर हम दोसर भेलू आँखि से देखलू ए, ने। कथी अहाँ कहै छियै? हमरा कथी आरके कहै मैं छियै अहाँके आँखि से देखलगी? पूछू ने, मैं अहाँके आँखि से देखलगी। खबरदार, अखन के अखन के डेट में तू जे छै से ससुराल निकल। छी। अब तोरा हम कहियो नाम नहि सोना लेबो। नियन घर वाला के हमर बेटी सोना छै। नियन घर वाला के छोड़ के आउ भागि के नहिरा आबै छी। लुक्का छुका खेलैत रहै छै, टायल गुली जे खेलैत रहै छै, जे नन्हा सब बच्चा रहै छै। अहूँ भेलियै आ लेकिन हमर बेटी के बियाह भऽ गेलै, हमरा बेटी के जे छै से अहाँ घर उजाड़े के कोशिश नहि करै गे माय घर गे। उजाड़िए। तऽ न सुनी न, ई मौगी के कही न जाय ला, तब एकटा मौगी की जेतो। कनिया एने सुन, कहलहुँ कि जे देखलियै से बात अहाँ कतहु बजबै नहि। अहाँ से हम बात बजबै ने। अहाँके अहाँके बेटीके चक्करमे पूरा समाज उजड़तै, पूरा समाज लो। हम हमरो बेटी हेतै काल चल, हमरो बेटी बिगड़तै, बुझ कनिया। अच्छा, ओकरा तऽ छोड़ू अछि, अहाँ जे डोर मोछ दाढ़ी पाकि गेलियै, शरम नहि यऽ? बहु नहि कर लै यऽ? शरम पर एहन पतित वाला काम करै छियै। एहन एहन लोक तऽ नाक डुबा के चूरू भर पानि मे मरि जेतै, समझलियै? चलू, आइ अहाँके माय से हम अहाँ कहै छी। जकरा बियाह केलहुँ, अहाँ दूल्हा दूध से धबल यऽ की? हमर दूल्हा के छोड़ू ने, हमर दूल्हा के छोड़ू ने। चोर के छाटल छियै। आब ने हमर दूल्हा ना करै छै, कुमार में जेबी करलकै, अहाँ सुधर जाउ। साइटा मिल के हमरा आरके खेले रहियै अहाँके कनिया, दुल्हा। सुन, अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, ई तऽ जे छै से पुतोह रहितै तऽ हम बहुत बात रहै, लेकिन हम कहै छै अपन घरके घट्टी पर घर हँसी हमरा भऽ हमे अहाँ जाउ, हाथ जोड़ि हमे कऽ कुछो ना, अहाँ हमर घर में कुछो छै कि समाज में छै, अहाँ झाँपै आ- कनिया छियै? जाउ। हमे कुछ नहि सुनब, समझलियै? लेकिन कतहु नहि बाजबै। सब काम कर देब। आइ चुपचाप छोड़ी, आरामसँ चलि जो। लेकिन तोरो हम कहै छियौ जे पहिले शादी जाकऽ कैले बौआ, तू एना छै से नहि करही घिनाउ। नहि एना काकी, देखियौ, सुनी। शादी तू ऐसे कोनो बात नहि छै, हमरा कोनो गलत नहि, गलत रहती है आब तो एकरा लग हम भागि सोसाइटी से ने, गलत कुछो नहि छियै। हमरा ई बात छै जे शुरूसँ हमरा संगेमे खेलै रहियै ने, संगेमे पढ़ै तढ़ै रहियै, तऽ कनिटा दिलसँ प्रेम भए गेलै। लेकिन एन्ने कोनो घर तर उजाड़ैके बात नहि छै, हमहूँ शादी करि लेबै आओर हमहूँ, लेकिन ई छै हल्का फल्का एलै तऽ कहलियै चल भेंट करि। सुन बौआ, जहिया अहाँ खेलैत रहियै धुपैत रहियै, बचपन रहियै, लेकिन आब ई शादी विवाह भऽ गेलै। अखन जे हमर जमाए सुनतै जे एना एना चलि रहल छै लुका झुकी, तऽ छोड़ि देतै, तऽ फेर हम एकरा 12 गो संगे नहि, बनैत रहबै। नहि, आब हम नहि मिलै तिलै। तऽ ताहि दुआरे अहूँ अपना घर बसा लिअ, बियाह कऽ लिअ आ जाउ, लेकिन दोसर दिनसँ ई हरकत नहि होइके चाही। आइ हमरा हमरा बेटी लगन अहाँ आबै छी। एक मिनट, कनिटा बात चलै छियै है ने, सुन, की करबै? मायके कहि दै छियै, प्यार करै छियै। भाइ छोड़ू ने, अखन चलि जाइ छियै आ फेर कहियो मौका मिलतै ने तऽ इमली गाछ तर चलि एबै। आब घर तर एना आर नहि एबै। सही कहैए माय, कोनो गलत नहि कहैए। गाम समाजमे इज्जत अहूँके मायके आइ हमरो कहि मायके देबै, इज्जत छै। आइ कहि देबै तब ने, अगर नहि कहबै तऽ फेर कहियो पकड़ायल जेबै तब तऽ। हमे जेबै, अहाँ चुपचाप कहि देबै, समझा देबै, ठीक छै? हमरा एखन जाइ लए दियौ ने, बुझै छियै बातके। अहाँ डरि गेलियै ने, फेर हमरा छोड़ि डरि देलियै गेलियै ने। नहि है, जाइ दियौ, छोड़ि। कथी सिखाबी देबै? सुन, चुपचाप तू जे छै से तकर बाद बाप अयतौ तब विचार करतै। ले, तू चुपचाप जे छै से नैहरा चलि जो, अथी ससुरारि चलि जो। अगर आब एते दिन माय बेटीके बे नैहरामे नहि करलियै रखैके। फेर सुनू तऽ ने हमरा काकी, भेजै छी। कुछ दिन रह दियौ ने, हमही जाइ छी, हम नहि आबब। खबरदार, हम नहि हमरा आबब। घरके बेटी छै, अहाँ आबू नहि आबू ओना नहि जे सुनू छै काकी, रह दियौ, कथी लए भागू, लोग की कहत? हम जाइ छी, आब हम नहि आबब। बज्जर खस गे, ओते सुन्दर हमर जमाके तू कहला जे छै आँखिमे धूल झोकै छली गे। कहै छै बेटीके स्वर्गे बास कि ससुरे बास। गे माय, एकरा तोरे सन सन बेटीके जे छै से माय जे छै से मोह मायामे दऽ कऽ ओकरा कहै छै ससुरारिमे रहतै, नैहरेमे रहतै, तऽ उएह बेटी जे छै से एक दिना भाय बापके नाक टीक सब कटा दै छै। एते जे फतकै छी, हमरो गप सुनि ले। की सब दियौ तोहर सुनै, तोहर सुनै सुनै तऽ ताइ नरक जिंदगी तू बिता रहल एकरा छी। से हम कुमारे से प्यार करै छी, बुझली? आँय, यानी तू प्यार करै छली? हँ। गे, तऽ प्यार करै छली तऽ तू एकर बजली तऽ एकरे से बियाह कऽ देतियौ रहए, हम नहि ओते खर्चा पानी कऽ कऽ ओकरा जे छै से नहि करतियै रहए। बजलियै रे एकरा लग। ओकरा लग बजली तू? हमरा लग बजली एको बेर? बाप लग बजली? भाय लग बजली? मंदिर में खाली सिनूर हमरा दऽ देलकै, कहलकै तू बियाह कऽ ले। यानी एकरा से मंदिर में बियाह भेल रहू आ तब तोरा हम ओकरा से बियाह केली। चुपचाप अभी एक दिन रह देबो, धर देख धर। एगो माय, बेटी एकरा सब बिना बहुते हम बेटी रहे। प्यार करै छियै, बहुते मानै छियै माये। जतबी हम कहलियौ ततबी तू बात सुन, तोरा रहैके नहि छौ। धर माथा, माथा पर धर। इएह होइ छै लोक जे छै से ससुरारि से भाय के नैहरा आबै छै। अच्छा लेकिन ठीक छै, तू तोरा जेना करबी तेना करबै, नहि एकरा से मिलबै जुलबै, बुझली? लेकिन हमरा नीक से पहुँचा दिअ ना, नहि भगबी। एहि दुआरे तऽ जेहन करनी रहतौ तेहने ने भरनी रहतौ। तोहर दिमाग केना कऽ खुलतौ? इएह से ने खुलतौ। ओतऽ जे साउस नहि सब ओ अलहन देतौ जे की भेलै कारण चलि एलै। चुपचाप जो, हम तोहर बात नहि सुनब।